सब गोटाके नमस्कार, जय मिथिला। अहाँके कहबे केलहुँ जे छै से लगातार जे ट्रेनमे जे हादसा भऽ गेल, अहाँके न्यू जलपाइगुड़ीमे जे हादसा भेलै हँ, ओहिमे अहाँके लोको पायलट, अहाँके रेलवे कर्मचारीके तीन गोके मौत छै, जाहिमे से छै से अहाँके मालगाड़ीके प्लस सहायक रेलवेके तीनूके मौत छै। ई घटना अहाँके बंगालके, वेस्ट बंगालके छै, न्यू जलपाइगुड़ीके। हमर नाम मनीष झा भऽ गेल, अहाँ देखै छी मिथिला समाचार। आओर जे ई जे विजुअल देख रहल छी, ई विजुअल छै अहाँके बंगालके। एहने लोकल ट्रेन नहि छलै ई अहाँके विजुअल यऽ लोकल ट्रेनके, लेकिन ओ जे छै से अहाँके कञ्चनजङ्घा एक्सप्रेस ट्रेन छलै, जे अहाँके जे ट्रेन अहाँके जे छै से बङ्गालसँ सँ न्यू जलपाइगुड़ीमे ई हादसा भेलै हँ भोरका टाइममे 8:55। सवाल ई छै कि आखिर रेलवे ड्राइवरके लापरवाहीके वजह रहै या सिग्नल नो सिग्नलके भेटैके समस्या रहै? समस्या ई की रहै? तऽ एहिपर जे छै से अहाँके रेलवे डिपार्टमेन्टपर लागल छै, लेकिन तत्काल जे रिपोर्ट आबै, आठ गोके मौत छै, ओहिमे से जे छै से अहाँके आओर पाँच गो घायल छै। अहाँके मौतके भारत सरकार, रेलवे मंत्रालय, अहाँके ओहिठाम सङ्गे सङ्गे विपक्ष अहाँके बहुत सारा सवाल कऽ रहल छै। विपक्ष कहि रहल छै जे अहाँके जे जतेक जॉब छै, अहाँके जॉब दैके लेल सङ्गे सङ्गे जे छै से अथी करैके लेल। आखिर ई सब सिग्नलके जखन मालगाड़ी अहाँके क्रॉस एलै, मालगाड़ी क्रॉस केलकै अहाँके जलपाइगुड़ीमे 8:55 पर, लेकिन ओ सिग्नल कहि रहल छै। मालगाड़ी अहाँके कञ्चनजङ्घाके ठोकलकै पाछूसँ। कञ्चनजङ्घाके ठोकलासँ समस्या ई की भेलै? कञ्चनजङ्घापर चढ़ि गेलै। तऽ जे इंजन रहै, इंजन अहाँके कञ्चनजङ्घापर चलि गेलै आ सङ्गे सङ्गे इंजन कञ्चनजङ्घापर चललाके बाद ओ की भेलै? अहाँके ओहिमे रेलवेके लोको पायलट अहाँके अहाँके जलपाइगुड़ीके जलपाइगुड़ीमे जे घटना भेलै अहाँके, आओर ओ अहाँके एहिपर विपक्षो बहुत संवेदनशील मानल छै। पी एम सँ लए कऽ अहाँके सी एम तक, प्लस अहाँके वेस्ट बंगालके सी एम ममता बनर्जी, प्लस अहाँके रेलवे डिपार्टमेंट, टोटल अहाँके शोक व्यक्त छै। अखन तक आठ गोके मौत छै आओर तीन गो जे छै से घायल छै। कञ्चनजङ्घा एक्सप्रेस बंगाल अबैत रहै, 8:55 पर न्यू जलपाइगुड़ी घटना छलै। बॉगी, तीन गो बॉगी अहाँके पटरीसँ उतरल छै आओर तीन गो बॉगीके पटरीसँ उतरलसँ ई घटना भेलै हँ। आओर सभगोटाके इएह कहब जे छै से सेफ्टी मोडमे रहू, लेकिन एहिमे की कए सकै छी? जे नॉर्मलके बात नहि छै। ई घटना भेलै हँ, बहुत ही संवेदनशील मामला छै आ रेलवेमे के घटना होइत रहै छै, बराबर होइत रहै छै, लेकिन एहन साला हादसा, 200 लोकके घायलके उम्मीद छै। तमाम एन डी आर एफ के team, S D R F के टीम मौका वारदात पहुँचल छै। सब गोटाके धन्यवाद। फेर कोनो अपडेट होइए डिपार्टमेंटसँ तऽ हम अहाँ सबके फेर अपन शेयर करब। आठ गोके मौत एलै हँ, जाहिमे अहाँके लोको पायलट आ सहायक लोको पायलट मालगाड़ीके आओर सङ्गे सङ्गे अहाँके गार्ड जे छै से अहाँके कञ्चनजङ्घाके गार्डके, तकरो मौत छै। धन्यवाद सब गोटाके। जय मिथिला, जय बिहार। हमर नाम मनीष झा भऽ गेल, अहाँ मनीष कुमार मनी। आओर ई जे छै लोकल ट्रेनके बॉडी यऽ, लेकिन हम अहाँके विजुअल अहाँके भेज रहल छी आओर विजुअल देखा रहल छी जे केना चढ़ल छै। धन्यवाद सब गोटाके, जय मिथिला।